हमारे चैनल को अवश्य सब्सक्राइब करें और नए अपडेट्स सबसे पहले पाने के लिए इस बेल बटन को दबाना न भूलें। ओ घरबैया सब, ओ हँसुआ कुटाबै जाबै यौ, दाँत खिटखिटाबै छी, हँसुओ नहि दै छी। हँसुआ कुटाबै जाबै यौ, ओ घरबैया सब। वही लोग जाइ छी गाँव में आदमी ये लोग बुझा जाए 12 नंबर में। ओ घरबैया सब वही तो हमरा ससुराल में रात देले हवा। जा यदि कुटवावे के है। आय कथी कुटकावे के हवे? ए, पहले उतरब तब ना। ए उतरब ना, हम ओही पर से कूट दै छी हंसुआ हंसुआ, तऽ अहाँ कहै छी नीचा उतरे लागी। आ नीचा न उतरबी तऽ भैंसे पर केना कुटते? ए कुटा जाइ छै, सब हंसुआ कुटा जाइ छै। आ उतरू ने तब ने कहब। ए उतरब कथी, एही पर से कूट दै छी। ए ओहि पर केना कुटते ए हंसुआ? केना ना कुटती हंसुआ? केटीएम ढुक ससुराल में यह देलकी त एहि पर न बैठ के कुटली त कौन पर बैठ के हाँ हमरा कुटतै? ससुराल में इहे केटीएम डुक देलकी है ससुराल में। सबके बाइक दै है, मोटरसाइकिल दै है, कार दै है कि ए ये पर चढ़ के देखियो ने कते मजा आबै छै से। ए। एकर मजे कुछ और रहै छै। तै पर बुझाइयो। हाँ। बुझाइ नहीं बियाह क के लिए। ए भरखर बियाह कहबे कली काल खुना हंसुआ खुरपी कूटे चल देली। ए हे। हाँ। बियाह करे त मतलब कमाई पड़े ना। हाँ तो कमाई ना होय तो घरवाली खती कहाँ? ए तो उतरू ने त कूट दू। ए लू उतरी छी त। हाँ उतरू। वाह लाओ लाओ हंसुआ उसुआ लाओ। अथी कहाँ है झोरा झंटी? या है। अरे ए। बैठू। लाओ लाओ लाओ। बड़ा गिरहस्थी दे दाँती दाँत उत खींचती छी, हंसुआ खुरपी न दै छी। वाह लाओ एनी लाओ। कहली यार। हाँ। सब कोई जूता गोर में पेन्हे है। ओ जी कहाँ के? आ घेट में लटकैले छी। आ बाते न बुझी छियै, हमरा ससुराल में। हाँ। बुझलियै? हाँ। हमरा ससुराल में हमर जेठान सब देखली ओकरा गांव में वजह सबके देखली मौला लेखा जूता के लटकैले। तो हमरा हम पुछलियै अपना ससुराल में जेठान से। हाँ, हाँ। तो कहली दूर जी कहाँ के यहाँ बहुत महंगा जमाना है अभी। हाँ। बुझलियै? ओहि के लागी गोर में लगबी तो खियाइए जाए। हाँ। गर्दन में हमरा ससुराल में सबके देखते हम कहली ओ हमरा ससुराल में तो गर्दन में लटकाबी है। हाँ। तो हम सोचली कि हमर जूता खिया ना जाए तो हम गर्दने में लटका लेले छी हमहूँ वही से। ए, नया खिया जमाना जाती ताहि दुआरे घेट में हाँ, लटकैले अभी छी। महंगा जमाना ना देखी छी हाँ, कते बहुत ऐसे। महंगा हो गेलै ताहि लागी जूता। जूता बाप रे बहुत महंगा जूता है, बात बाते हटाओ ना। कहिया किन लियो? कहिया किन लियो? नए भरखर किनबे कैली श्रीनगर बाजार पर ए, से। श्रीनगर बाजार पे हाँ, जूता किन लियो? हाँ तऽ। अच्छा। हाँ लाउ कुर दै छी। हेलो कुर दियो सर। काय पहिले काय रुपया लै छी से कहू ना। पैसा के बात 50 रुपया पड़त बेसी ए, ना। बड़ी महंगा लै छी। ना ना वैसे केना होत कम, आ 50 देखी छी महंगा जमाना है, देखी वही के साथ में जूतो पहनै छी गर्दने में महंगा जमाना से। अच्छा हाँ। लो लो कुट दू, कुट लाउ। दू। जल्दी जल्दी कुटू, जल्दी जल्दी, काम बहुते है। लू हम हजार निकालै छी हम लोग। कथी कहै छै कूट दै छी। ए काटे वाला हवे कि कूट, हंसुआ काटे वाला ओ जी बुझाइ? का के अहाँ बाते न बुझै छियै। ई भरखर तऽ कतार से एक पीस मंगाबे कैलियै नया आइ अभी कूटे वाला। अच्छा ठीक है कूट। लाओ लाओ। मुझे कटाइयो नहीं। हमर भैया कहाँ गेल है भैंसी लेके हमर राजदूत कहाँ है पता नहीं। जल्दी हमरा ससुराल में राजदूत है, अपने रह जी हाथ में। भए गेलै, भए गेलै। हेलो। लू अब हंसुआ खुरपिया कुटा गेल, अब अपन हंसुआ खुरपिया खुआ हम चलली आब। ओ हंसुआ तऽ अहाँ बिगाड़ देली। केना बिगड़ गेली हंसुआ? है, कतार एहने के हंसुआ कुटाही देखी तऽ। दूर जी का कतार के छेना अहाँके है, हंसुआ ऐसे कुटे ना अबैया। अहाँ तऽ बदनामो कऽ देबी, लोक सब कुटेबो ना करबी, एहन बात कह देबी तऽ। है, तऽ अहाँ ना हमरा कुछ कुटेबै, हम कनी राखू। 50 रुपया ना देब। ना ना 50 रुपया लगबे करत अहाँके। ना, हम 50 रुपया ना, ना, ना हंसुआ होत। बिगाड़ देली अहाँ। अहाँ, ना होत। ना, ना, 50 रुपया दी 20 रुपया कंटिन्यू। दै छी लू, 50 रुपया ना, ना, ना होत। लू, लेब तऽ लू। लाउ तब लाउ 20 रुपया में, लेकिन बाजब कहबो ना, ना तऽ कहती 20 रुपया कुटी छी बाबू अच्छा साहब। ठीक है, हमरा लू। काम हो गेलै बात। ओ भैया राजदूत कहाँ हो? चला, चला। हाँ, एबे है, बैठे चला, के। बैठा बा। तो देले हमरा ससुराल में हवे चोरी से तू। हाँ, हाँ, हाँ। ओ हंसुआ खुरपी कुटाए वाला छियो घरबैया सब। चला चला भैया राजदूत चला चला अपन आदमी सब कुटा कुटा खुरपी कुटा बजा भैया कोदारी उदारी कोदारी उदारी ना बे। हमरा कुटावे के है कोदारी। कोदारी लाओ कूद दै छी, लाओ लाओ कूद दै छी। ले ले कोदारी के धार बड़ी मोट भऽ गेल है, कुड़ दू लाओ कनी। यही बैठ के कूद दै छी अहाँके। हंसुआ हंसुआ कुटावे के ले ले आओ। लाव कोड़ दै छी। ए हमरा राजदूत के भैया तू केनी रहै छ ससुराल में देलक हमरा लेके जाइ छ तू। ए कनी बढ़िया से एकरा पातर से कूट दिया। हाँ, लावा एकदम पातर से कूट देखे देख छै। छी भरखर कतार से मंगवैलियो 2 किलो के ई कूटे वाला वही से गांव घर में। आ ये कर कनी घास कटा वाला मेही दांत कूट दिया। मेही ना देखू जो छेना ना है छेनी है बड़का बड़का धार कूट देबो। ओए, बड़का धार कुटबा तुरंते तू ए। छोटका छोटका। हाँ तो एकदम बढ़िया से कूट देबो हम। आ लोग जूता गोर में लगावे तू मुरी में करा लगेले था। दूर मार दे बुझबे ना करै छी। हमरा ससुराल में हमर जेठान सब हाँ। घेटे में लगाबै छी उ सब। घेट में पहला लगावे लगाबै से मालूम हो कथी कहै छी नेमान पुरान हो जाती बोलू कह के वही के चलते भरखर महारानी बाजार से पोसे 1800 में किनिए के ले लियो अपना तू बाजार घेट से। में लगावे छी तू मला नहीं तो ओकरे देखला से हमहू लगा लेलियो आब घेटे में कि पुरान न होती सब दिन नए के नए रह। तो एना करे ना मोजो खोल के मुरी पर धाना ला। ना ना मोजा केना लागे मोजा ओने ठंडी के समय अति समय ही अभी में ठंडिये लाग जाती गोर में। आ जूता मुरी पर आ मोजा गोर में। हाँ नया जमाना है अभी। दू तो कुटा कुटा हाला। में से कुटा हम अब तोरा मन है कि हम ना भैंसी बैठे उठे वाला हम अपने लाओ की कौन की हसवा सब छा बैठू वाला न दै छा। आ पिरिया ला न ओरिजिनल पिरिया। हला भे गेलो अब हसुआ खुल दै छियो। कूट दो में से। हाँ ला हां हसुआ तो बुझाइ छौ बड़ा नए हो अभी हसुआ भरखरे बुझा देले ह ससुराल में। हां नए है कि हाँ निगम में देले है हमरा। हाँ निगमल में गौशाला लन। हां हां और तनके दर तो वही हमरो ससुराल है वही से हट के। अच्छा अच्छा तब तो दुनू गोरे जाने पहचान के। हाँ जाने पहचान के छियो करी की। अच्छा ठीक हाँ, ला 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 तो कुटौनी कते भेलो? ए ला 50 रुपया लावा। हट 50 रुपया दू गो कुट लियो है दू गो आ ई दुनू चीज कतार से मंगवैले छियै ओकर दाम न ऊपरी होतै त केना करबै देखू अभी कतार के भाव जे है ये जोरबाहू कतार में 1 रुपया के 40 रुपया होइ छै। ना ना आ ये चल तो 40 ना ना तो 45 रुपया लावा तू हटावा तू 45 आ, दुनू गोरा के ससुराल एके ठाम है एना करे न 45 रुपया लावा। 5-5 रुपया भेलो 10 रुपया भेलो। ना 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 ओला ना भेली, भेली, हटावा, हटावा। गौवा सब सब गोरा कहै कि ओकरा लेल के ओकरा ससुराल के तो लावा तो 10 रुपया लावा अब ससुराल एके ठाम है तो 10 रुपया ससुराल के गांव के छा तो 10 रुपया ला। हाँ, तो लावा, सौदी 10 रुपया कतार ला। के भाव होई जे जोरबा तो अब होते। देखू छु एते महंगा सामान ले ले छी लावा 10 रुपया बुझाए हेबो न करो फिर तो लावा ना फिरता दै छियो आँय? दू आ देखा के फिरता के आहा। कतारे से कमा के आयल छी तो फिरता के लावा लावा तो 10 रुपया लावा। तो 15 रुपया रहे दहु ना। आँय? 15 रुपया ला भेले 15 है ला रुपया 5 रुपया ला। ला। हाँ, 15 रुपया केकरो ना कहियो कि 15 ही रुपया में 2 गो 3 गो चीज कूट दैय बस। अच्छा ना कहबी केकरो। ला। ला ला, ठीक चल, है जा। ला। फिर ला, नहीं तो तो हमरा हल्ला करिया। ला तो अपन सामान ला। ला 10 गो देबै। जा धन्यवाद। ला। ठीक कर। ले कोदारी दे। हाँ। अपना घरे आप चला राजदूत के लेके चला घरे आप चला। आय हो ई कथी हो? ए, राजदूत राजदूत पागल सब। ए राजदूत ई चला अपना भैया चला चला। ए रका रका राजदूत देखी ढक। हेलो फ्रेंड ई राजदूत हमर सबके केहन लागल? नीक लागल होय तो एहने राजदूत अहूँ सब कीनू और लाइक और शेयर सब्सक्राइब सेहो करब राजदूत के हर दबाइबो करब।